खाइके ई वीडियो बना लिए नेपाली गीत में गौबा कते नीक छै, कते वायरल भ गेलै तुरंते। एक एक घंटा में तो 3-4 हजार चलि गेलै। ये कहत आ से कहैत रहै छियै हम अपन घरवला के, ये बनाउ ये हमरा संगे। माँ गे कथी टिकटॉक बनबै छै, एकटा हमरो बना बना दे माँ, अपना के दुनू गोड़ बना ना। ना बेटा तोरा संगे हम नहीं बनेबो। ममता की आंचल चला एकटा माँ वाला गीत पर गे माँ बना ना गे। अच्छा ले ओहि गीत माँ। हां तब बना ले। हां हां ले बनबा। हां ले बना। वाईफाई चलि गेलै माँ। नहीं छा बाबा लाइन कटि गेलो अखनी। कहाँ देखो तो तू हमरा नीक से कटि गेलै अखनी, वाईफाई के लाइने कटि गेलै। ए हां ले दोसर दिन बनेबै माँ। हे हम तो डाटा लेना छलियै। हे डाटा वाली आँ पूजा के 3-4 दिना रहलै, सर सामान नहीं जाइ छी लाबै ले, न छोरा के कहै छी त तोरा के पूजा करे के मन। लाबऽ बैठू ना। पूजा करे के मन छौ कि नहीं छौ? कते बतबै अहूँ, जखना से आबै छै तना से हमरे पर सब लगल रहै छै, हमरे बस सुनबैत रहै छै सब किछु। जा हेरान त ककरा कहै ले जेबै? आइए तऽ कहै छलै माय, अखनिते बजै छलै जे बाजार जेबै कहि के सामान आनबै। कहलियै हम सब किछु आनै ले तऽ आ कि नहीं करबी तोरा के दुनू प्राणी तऽ सेहो कह न। माय पूजा छियै सब साल करै छियै, एमरी दाब नहि करबै तऽ कहिया जेबहक? हम थोड़ी ना जेबै, एकरे बेटा जेतै ना। तऽ कहै छलै से आइ जेबै, आब गेलै कि की कथी हमरा से था नहि छै। पूजा के सब सामान आनै लए कहै छलै जे आनबै। माय कहै छै सब दिना ओतने भूकै छै, साँझ भोर साँझ भोर कहै छै, बुढ़िया के तऽ ओतने ध्यान छै, से कहै छलै अंगना में बजै छलै। हाँ पूजा पहिले देखी ने सड़र कते टाका आनलियो, अगरबत्ती ने किने पड़तै, सड़र जे छै ने। हां एकरे सड़र कथी हेतै, के देलक? ये सस्ता में दै छलै तऽ लए लेलियै। क्या रुपया में देलक? आरा मशीन में गेलियै तुरते लेलियै, चलि आबैत रहलियै। पहिले चिन्ह तऽ ई सड़र छियै, आरा मशीन में भेटै छै सड़र। हे आरा मशीन में कहलकै ई सड़र जे हम गेलियै खोज करै ला, कहलियै हमरा सड़र के लकड़ी दे, पूजा करबै ओहिमे जे छै से अगरबत्ती नहि डालबै, ई शुद्ध होइ छै। कोन रंग के तू की भेलौ? ई सड़र उतकली तू आरा मशीन में, तकरा कथी करबी? धूप बरबै, ई धूप अरे छील के देबी दादी दीप में अथी। ये दुकान में पूजा दुकान में सड़र भेटै छै कि आरा मशीन में भेटै छै? बकलेलहा ए कहलियै सड़र के लकड़ी देला। उ शीशो मैं शीशो छियै नहीं, बकेन के छियै, बकेन छियै, बकेन। कतऽ कहाँ से आरा मशीन से जाके उठा के लाबि लै छै, इएह पूजा में हेतै। नहीं सकलै करे एक फटा ये ना सुन ये ए कथी छी? मैं कते खेन जो ढेक रहै छौ, नहीं देखै छी? मैं कहियो ना अखनी अहूँ नहीं कहै छियै तऽ। सुन ना, पूजा के 3-4 दिन रहल छै तऽ पूजा करबी कि नहीं करबी? सामान कहाँ लाबै छी? ए बाप रे, तो ही करबी पूजा। मुँह लऽ कऽ बजै में जते होइ छै ने तते पैसो खर्चा होइ छै कि नहि? पूजा करबै हमरा नहि छै सुरता। तऽ कहिया लाबी सामान? अनबै ने सामान, जेबै ने बाजार। है जेबी आब जेबै, हम कपड़ा तपड़ा पिन्है छियै जेबै। जो पिन्ह ले। देखलियै कनंग कनंग बजै छै तऽ अहाँ हमरा कहैत रहै छियै, हमरा सुनैत रहै छियै। जब अहीँके एना कहैयै तऽ हमरा की कहैत हेतै? कहू तऽ हमरा। गेलौ तबे आरा मशीन से सड़र उठा के लावल को, ये सड़र बारी है पूजा में। हाँ नहीं चिन्है छै तऽ कथी कहै छै? बकलेल लोकमे आ काबिल लोकमे फरक होइ छै ने। आ हटियो जाइ छै तऽ हटिया से जीर धनिया आनतै कि की उठा के लौतै से की था? ले हम जाइ छी राखै ले, आब जीर लऽ के जाउ धऽ देबै। की कहै छी? एतऽ छियै। लाना पैसा लाना। की कहै छी? पूजा पूजा करी ओहिने मुँहे लऽ कऽ पूजा भए छै। कहली तोरा टा छै इच्छा, हमरा नहि छै तऽ जो ना आनिहे। लाना पैसा दे। अइया दे। कथी कथी लेबी कह? पूजा में की की होइ छै से सामान ने ले आबी एते दूर का लोग के खियाय ल पड़तै ने। ई भगजोगनी कोना गेलौ? अखन के त चल कोना गेलौ, चल दे ने भगजोगनी के। कथी कहै छी? हां तू किछो लेबी? साड़ी लेबै मैं। ए पटोर ले ले, कोट ले ले, साड़ी लेबै मैं। 1500 टका देलका तही में साड़ियो भए नहीं लके है किछो हमरा ल जो। हां जाओ, नहीं लके आबे। हां नहीं लके आबे के जो। बाप के जरा हट। साड़ी के नाम ले तो 80 मन का पानि पड़ जाइ छै। साजा लाया साड़ी ले तोरा कहियो मन भरलो बा, मन भरलो साजा ला साड़ी ले। देखी मैं कहि रही हम नहीं कहबो किछो, तू ही कही। ओ त हरदम बरम बताहे भेल रही छी साजा साड़ी ब्लाउज वाला। हो जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ू, साबर नगोर बाड़ू। अरे अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आयब गोरी हम तोहरा घर माँ। खेत गई बाबा बाजार गईल माँ, अकेली हूँ घर माँ तू आजा बालू माँ। बाप रे हमर में तते खुशी हेतै। 25 टका हम कदीमा आब सड़ल छै कि नीक छै बीच में तऽ देखै लए तऽ नहि गेलियै। हमे तते गरमा छै ने। हेलो भैया हौ सुन ने, कहै छियौ मौसी के बेटा छलै अपन दियादी में काका के बेटा और के अपन पूरे फाटे में से आब जनी मौगी मेहर में तऽ नहीं हेतै आबल, अपन भैयारी में सब गोरे के कहि दिया, सब गोरे के कहिया आबै लए पूजा में, बुझलह ने। सब एतै हमर बुढ़िया के सब एतै सब, आ एतौका दर दियाद रहतै, सब गोरे रहतै, दोस महीम सब गोरे रहतै, तऽ ताहि दुआरे अपन कथी लए छोड़बै कोनो, सबके कहि दिह, बुझलह। तू कहि देबह ने? अच्छा हेतै हेतै, ले ले सबके कहि दिया टाइम से चलि आबियह, 2 दिन पहिले आबियह। से ले तऽ राखि दै छियह। हां बाप रे बाप देखी ने ना कथी लाबली रे? कदीमा 25 टका में। 25 टका में देलका ओतना कदीमा? 25 टका किलो गए। आए हम कहै छै सबटा निकाल के देखी ना। हां ए सामान छूट ना जाओ ताकिए सामान। हां 500 टका हम घुराइए के नहीं लियो, कहि सामान छूट जात। रामलाल जी की एकटा दुकान में 5 बेर पापड़ कहाँ लेने छियै? पापड़ नहीं छै। हां नहीं रामलाल छियै, रामलाल 500 टका घुराइए के आनि लेलियै बकलेल हा। पापड़ नहीं छै? नहीं। ए पापड़ देने रहे दुकानदार त दुकाने पे नहीं रहे। आ पापड़ ई कथी छै तोहर आँख? ई त फुलौरी छियै आ पापड़ अलगे होइ छै। वएह ले तू गेलही एकटा सामान आनै छै एकटा नहीं आनै छी। अच्छा जे दिना पूजा रहतै तही दिना ले आनबै पापड़ दुकाने पे से। 500 टका घुरे नहीं लियो हम, तोरा अनर्थ में नहीं खर्चा। मोर मेजमान एता अंगना में त तू जे पापड़ किने आ कदीमे टा लए के एलै, कदीमे टा के तरकारी हेतै। आ कोबी गाम घर में सस्ता नहीं छै। कोबी ककरी के पूछे छै 10 टका 5 टका किलो, कोई नहीं पूछे छै। कोबी में कहूँ मिला देबै लदर बदर हेतै तरकारी। आ एकटा कदीमा से भऽ जेतै माय? यार कते किलो के छै से बुझने छी? माथा फरने जाइ छलै यौ। 22.5 किलो छै। 22.5 किलो? हां उठा भगता बक 10 किलो हेतै कि नहि हेतै? तोहर हाथ तरजू छौ, उठबै त ही बुझ जाइ छी। त बुझतै नहि? नहि गे तरजू बक तोल तेकरा। मैं एक दबा अहाँ उठाइयो ते। हां त वएह हेतै 10 किलो हेतो, हेबो करतै कि नहि? 10 किलो पानि देतै मे कहतै नहि भेलै 22 किलो। देखली है कथी छियै? आँ ई तरकारी ओहिना छुछे खेतै, पानि देतै ना तब कथी ले कहै छै कदीमा 22 किलो? पैसा लऽ के ओहिना 25 टका मे देलकै माय गै, से कहै छै 25 टका किलो किलो। माय कखनो तऽ बाजै छी तू 25 रुपया मे देलकै, कखनो कहै छी 25 टके किलो। आब जे कोनो काम करबी तोरा आर के दुइये गोरे जी बाजार ले। ए एना सुनू, ए कत छियै पैसा लाओ पैसा निकाल देलियै ने 500 टका या 500 देलकै कते टका 1000 टका खर्चा करलियै 1000 के ओतने सामान छै और 1000 के ओतने सामान छै दाल कोन चीज से बुझने छी चना के दाल छियै राहड़ के दाल छियै त राहड़ दाल चना दाल महग दै छै कि राहड़ दाल राहड़ दाल कहना रहे ने लेला हां राहड़ दाल छियै त महगा दै छै राहड़ दाल राहड़ ने चना के दाल छियै देखियौ त नै छियौ राहड़ रे तोरा ठेक लेलकौ ने चना दाल छियै देखियौ चना दाल छी कि राहड़ छी गे से देखी खोल के हम देखा देबौ मैं चना के दाल छियै कथी खोल के देखेलकै कोनो बोरा मसाला देलकै कोनो बोरा तोले वाला सरवा खाली खराब केल आंख नै छला आंख नै छला आ अपन देखी चना दाल छियै हां त बादाम के दाल छियै त और बढ़िया भेलै ने हम जाइ छियै त पैसा फिर त करेबै देखियो मैं कहै चलू यहाँ के एकरा नै पठो के वएह करे जो सब गेलै आरा मशीन में त उ जरना उठा के लौलकै सरर कह के आई देखी त बुकनी में गम गम करे छै की मरचाई एके पुआ ले लियो आ मरचाई बुकनी त मरचाई बुकनी छै ने मां नै छै कहां छै ये देखी नै छै बुकनी आई ओय में कतल छै मरचाई बुकनी मिलाले छै ओय में नै छै मरचाई बुकनी मिसकट मसाला छै नै छै लाल रहती ये बकलेल हा कहीं के बजर खसुआ एकटा चीज ल के आब छै 10 टा चीज छोड़ने हां आइ दिन से तोई बाजार चल ले जो जो भाग जो ना भाग जो भाग बजर खसुआ बकलेल हा कहीं के नहीं त फरमाइश करैत रहैया घर में आ यहाँ नहीं ल कुछ चीज रहबे नै करै छै बजर खसल रहै छै दो ई जाइ छै दुकान वाला के अपने मन से कह दै छै जे मन छै से दै छै जे नै मन छै से नै दै छै आ पैसा द दै छै इएह भए छै कि आब सस्ता के अथी रहै छै महग ले लै छै पैसा कर से ल लै छै ने ई लिखा दैत हेतै बिल बना दैत हेतै पैसा दऽ दै छै चुपचाप झोरा में देखैत हेतै है ने जे की देलकै की नहि देलकै कहि के हां आ पूरा के सामान ओना लाबने छी आ 1000 रुपया लेने छै ओतने सामान के आब दौड़ दौड़ जाइत रहतै वएह की नहि है ले ना लिअ 500 रुपया तू ही लिअ जो उठा के रख दी घर घर में आ फेर से यानी यहाँ सामान आब 2000 ले के जाइ ह तब यानी यहाँ ओइ बकलेलहा के पठेलही भरि में ले ओहि ले कहै छलियै बाजार हम जेबै त हमरा कहलकै माय गे हम जेबै तू नहि जो कहि के मुश्किल से क्या 500-600 के सामान आनने हेतै आब 1000 रुपया गेलै 500 रुपया हमरा घुरा के देलकै केना केना के सामान लाबै छै त आब ले कहाँ फेर हम एकटा एकटा सामान फेर जोड़बै